कतबो राजनेता ओकरा पढ़बैत रहतै कि तू ब्राह्मण छह, तू मानि लिअ सवर्ण छह, तू फरवार्ड छह, तू बैकवार्ड छह, तू फलना छह, चिल्ला छह, आब युवा ओकरा नहि माने वाला छै। युवा के बुझा गेलै जे एहि नाम पर एहि क्षेत्र के शोषण होइ छै। हम मैथिल छी, मैथिल ब्राह्मण भऽ सकै छी, मैथिल दुसाध छी, मैथिल डोम छी या मैथिल यादव छी, जे छी, मैथिल मुसलमान छी, लेकिन हम मैथिल छी। जेना बंगाल में होइ छै तेना हर जगह राज्य में होइ छै। 5 साल पहिने जखन मानि लिअ मिथिला वाहिनी के हमसब गठन केने रही, ओहि समय में हमरे अगल बगल के लोग जे छै नहि बुझै छलखिन जे हम मैथिल छी, लोग कहै हम बिहारी छी। तऽ हमसब सबसे पहिने ओकरा तंत्र के तोड़लहुँ और ई अभियान चलेलहुँ जे आउ मैथिल बनी। ई अभियान गामे गामे चलेलहुँ, ओहिमे सब समाज के लोग के जोड़लहुँ, ओकरा तोड़लियै, यदि हमर विरोधो भेल लेकिन हुनका फेर तोड़लहुँ, फेर ओहो सब समझला और लोग समाज से जुड़े चलि गेला। ओकर बाद चलेलहुँ जे हम मैथिल छी, बिहारी नहि। देखियौ हमरा बिहार या मगध के लोक सब या भोजपुर के लोक सब कोनो द्वंद्व नहीं है, लेकिन अपन अधिकार तऽ सब चाहै छै ना। प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। हमरा संग छथि अखन मिहिर कुमार झा जी, जे मिथिला वाहिनीके फाउंडर छथि, आओर हिनकासँ विशेष बात करब, हिनकासँ जानऽके चाहब जे मिथिला वाहिनी संस्था जे छै हिनकर की उद्देश्य छै आओर की काज कऽ रहल छै। सबसँ पहिले स्वागत है सर अहाँके। बहुत बहुत धन्यवाद रवि किशोर जी, आओर अहाँ मिथिला सिटी चैनल के सेहो हम आभार व्यक्त करै छियनि जे अहाँ हमरा लगेलहुँ आओर हमरा जानकारी मिथिला वाहिनीके बारेमे चाहब। देखियौ, स्पष्ट छै मिथिला वाहिनी यानी कि एकटा मिथिला वाहिनी मने एक मिनट अहाँके टोकऽ चाहब, अपन एक छोट छिन परिचय दऽ दियौ। हँ, हमर नाम भेल मिहिर कुमार झा महादेव और हम मिथिले क्षेत्रके मधुबनी जिला अंतर्गत पंडौल प्रखंडके हम निवासी छी और वर्तमान समयमे मिथिला वाहिनी संगठन छै ओकर संस्थापक और मुख्य संरक्षकके रूपमे हम काज करै छी। तऽ मिथिला वाहिनीके चूँकि अहाँ उद्देश्य जानकारी हमरा लए चाहलहुँ, तऽ मिथिला वाहिनी स्पष्ट छै जे अपन जे धरोहर और संस्कृति छै मिथिलाके, ओकर संरक्षण और संवर्धन हेतु काज केलिए। ओहि संगे जे स्थानीय किछु किछु मुद्दा छै, जे क्षेत्रीय समस्या सब छै, ओकर समस्याके समाधान हेतु प्रखर रूपसँ अपन आवाज उठबैए। और ओहि क्रममे हमसब गुलाबीमयी मिथिला अभियान चलेने छी और गुलाबीमयी मिथिला अभियानके अंतर्गत जे छै पूरा मिथिला गुलाबीमय होइ और प्रत्येक मैथिल और मिथिला के लोग जे छै प्रसन्न रहथि, खुशहाल रहथि, तऽ ओहिके लेल गुलाबीमयी मिथिला अभियान छै और ओकरा आइके समयमे धीरे धीरे लोग स्वीकार कऽ रहल छथिन और ओहि पटल पर हमसब जा रहल छी। अहाँ देखबै 2015 से अहाँके अखन के समय देखबै तऽ बहुत चीज अहाँके नजर आयत। जाहिठाम लोग पहिने अपना आपके बिहारी कहै छलखिन हेँ, आब अपना आपके मैथिल कहब शुरू कऽ देलखिन हेँ, तऽ ई हमरा सब लेल बहुत प्रसन्नताके बात छै। और अहाँ देख रहल छी जे अपन सबके धरोहर छै, ई काली मंदिर छै, ई बहुत पुरान छै, पुलिस लाइन, मधुबनी के पुलिस लाइन स्थित काली मंदिर। ओहिके अलावा एतऽ देखियौ कतेक रमणीय स्थल छै, एकर बगलमे पोखरि और पूरा जगह सब छै, लेकिन एहि स्थानके जे उचित पर्यटन स्थलके रूपमे बढ़ावा देबाक चाही, चूँकि शहरसँ सटल छै, एहिठाम एहन तरहके पार्कके निर्माण हेबाक चाही, दूर दराजके लोक अगर आबै एहन व्यवस्था हेबाक चाही। चापाकलके एहन एहन स्थान छै एहिठाम जे अगर ओकरा डेवलप कयल जाय तऽ बहुत पैघ एकटा आयके स्रोत, संगे संगे एहिठामका लोकके रोजगार भेटतै। तऽ मिथिला वाहिनी एहिके लेल लगातार काज करत। बहुत बहुत धन्यवाद सर। ई तऽ छलै, लेकिन जे अखन छै बिहारके वर्तमान रवैया जे मिथिलाञ्चलके लेल अहाँ देख सकै छी जे रवैया छै कतेक कतेक छै, हमर जे कोइ भी तरहके एहन अस्तित्व छै, पहचान छै या कोइ भी मिथिला जगतसँ जुड़ल छै, एहिके लेल सरकार सेहो अथी छै नहि देख रहल छै। अगर डी एम सी एच के मामला सेहो उलझल छै, राज्य सरकार कहै छै हमरा जमीन एहन जगह पर भेटल, केंद्र सरकार कहै छै कि हम जमीन दऽ देलियै, की कहू? जमीन देने रही। एक्चुअली बात की छै, वएह हम कहलहुँ जे कहियो मगहिया शासन ई नहि चाहलकै जे मिथिलाके विकास हो, चाहे मैथिली भाषा। अहाँ जनै छी एकटा अष्टम अनुसूचीमे स्थान जे छै से मैथिलीके छै। बाकी ठीक छै, बहुत तरहके बोली छै, भाषा ओकरा नहि कहबै, लेकिन बोली बहुत तरहके छै, लेकिन भाषा ओकरा कहल जाइ छै जकरा लग अपन लिपि हो। तऽ मैथिलीके अपन लिपि छै, मिथिलाक्षर लिपि, बहुत तरहके लोक ताहि लऽ कऽ जे छै से एकरा पर भाषा छै। लेकिन कहियो आइ प्रत्येक विद्यालयमे मैथिलीके पढ़ाइ हेबाक चाही, ओहिसँ सेहो रोजगार। अहाँ देख सकै छी जे एहिठाम बहुत एहन विद्यालय छै बिहारके अन्तर्गत जाहिठाम बंगलामे पढ़ाइ होइ छै, उर्दूमे होइ छै, अंग्रेजीमे होइ छै, हिन्दीमे तऽ खैर होइते छै, गाड़ी छै, लेकिन मैथिलीके पढ़ाइ नहि होइ छै। कतेक दुखद छै ना। हमर सबके मांग इहो रहैया जे पाठशालामे मैथिली हेबाक चाही। और वर्तमानमे केंद्र सरकार जहन ई छलैया नियम आनलखिन हेँ, तकर बावजूद राज्य सरकार नहि लागू कऽ रहल छै, तऽ कतहु ने कतहु ओकर सोच गड़बड़ छै। और वएह बात भेलैया एम्स के निर्माणमे जे एक दोसर से इटा और में जे हम नहि ई लाभ तऽ हम लाभ ली, अपनामे जे द्वंद्व छै ओकरा सब। और आब तऽ आरो दुनू गोटा अलग अलग भऽ गेलैया, केंद्र और राज्यमे जे छै कनि खाई जकाँ आबि गेलैया, तऽ ओहिके कारण मिथिलावासी अपना आपके ठगल। लेकिन हमर सबके ई कहब अइ जे आइ एहि क्षेत्रसँ अगर सांसद भाजपा के या केंद्र सरकार के लोग छथि, विधायक में तऽ एहिठामका राज्य सरकार के लोग सेहो छथिन, तऽ हुनका ई बात के मजबूती से राखैके चाही और ई बात के मजबूती के राखैत दरभंगा में एम्स के निर्माण हेबाक छै, चूँकि मिथिला के लेल बहुत अनिवार्य छै। और ओकर लाभ सिर्फ मिथिले के नहि, बिहारो के जे लोक छै, जेकरा हमसब बिहार कहै छियै, गंगा के पार, ओहो ओहिसँ लाभान्वित भऽ सकै छै। और बगल में नेपाल छै, ओहूठाम के अगलो बगल के देश जे छै ओहूठाम के लोक लाभान्वित भऽ सकै छै और स्थानीय लोक तऽ हेबे करता। तैं विधायक और सांसद के दल से ऊपर उठि कऽ सबके मुद्दा पर एकमत हेबाक चाही और ओकर मार्ग प्रशस्त हुए एहिके लेल प्रयास करबाक चाही। सर, हमर एकटा सवाल छलै जे हियाँ वोट बिकाइ छै जाति पर, जातिवाद सेहो बिहारमे कहि सकै छी तऽ बहुत ज्यादा बढ़ि रहल छै। जातिवाद जे सरकार द्वारा कहल जाइ छै, अभी जातिके लऽ कऽ जनगणना सेहो भेल, की एहि पर? देखियौ, हम तऽ अहाँके पहिने कहलहुँ, मिथिला संगे शुरुएसँ सौतेला व्यवहार करैत रहलियै और लोकके की कहलकै जे मिथिलामे जे छै मैथिल ब्राह्मण मने मैथिल, आ मैथिली जे छै ओ मैथिले ब्राह्मण टा बजै छथिन। आब हमरा बताउ जे एहिठामका जे कोनो अन्य वर्गके लोक छथि, जे जातिके लोक छथि, हम तऽ कएटा हमर सबके बगलमे मुसलमान कार्यकर्तो छथि मिथिलो वाहिनीमे और अन्यो कार्यकर्ता छथि, यादव समाजके छथि, पासवान, हर समाजके छथि, ओ सब तऽ मैथिलीए बजै छथिन। आइ बंगालके सब बंगाली आ मिथिलाके सब मैथिल अछि, ब्राह्मण ना मैथिल, तऽ ई कतहु ने कतहु मगहिया तंत्र द्वारा या ओहन जे मिथिला विरोधी लोक ओकरा द्वारा दुष्प्रचार कयल गेल। तैं लऽ कऽ जातीय जनगणना और ई जे छै एकर निश्चित रूपसँ हमर नजरमे अहाँ अगर व्यवस्था दै लए चाहै छियै तऽ जे गरीब छै, जे जोगरक छै, ओकरा अहाँ स्थान दियौ, ओकरा लेल नीक व्यवस्था करियौ जे शिक्षित होइ। चूँकि आइ नीक डॉक्टरेसँ केओ देखेतै, चाहे ओ कोनो जातिके लोक, आरक्षित डॉक्टरसँ जे राजनेता आरक्षण दै छथिन ने, ओहो जाकऽ नहि देखतै, उनको हिम्मत तऽ पिसाइ के छै गरीब, चाहे ओ कोनो जातिके हुए, कोनो वर्गके हुए। तऽ निश्चित रूपसँ आम जनताके बात बुझबाक चाही और जातीय जनगणनाके नाम पर करोड़ो रुपैआके तऽ लूट छै। जेना नल जल वाला लूट भेल, कएटा नल जल कतेक सफल छै अहाँ देखे रहल छियै, नहि बुझलियै? तऽ ई सबटा लूट तंत्र के जे हमर काज अगर वाकई सरकार चाहै छथिन जे हम ओहि समाज के लेल नीक जकाँ काज करियै, तऽ अहाँ ब्लॉक पर जाकऽ देखियौ ने, अंचल में जाकऽ देखियौ, थाना में जाकऽ देखियौ जे ओहि समाज के लोकके कतेक शोषण होइ छै और वएह पदाधिकारी जे ओहि समाज से छथिन वएह शोषण करै छथिन। ई कतेक दुख निंदनीय छै। तऽ आइ के समय में ओ ध्वस्त भऽ गेल छै। पूंजीपति के बोलबाला शुरुओ में छलैया और अखनो पूंजीपति के बोलबाला छै, जाहि को कोनो। सर, हमरा एकटा आओर सवाल छल जे मिथिला राज्यके मामला तऽ 100 वर्ष पुराना छै, लेकिन लोक अखनो मांगि रहल छै। हालाँकि मिथिला स्टूडेंट यूनियनके द्वारा ई मामला उठायल छै, आन्दोलन उठायल छै, लेकिन लोक कतेक जे छै जे एहिके समर्थनमे छै, कतेक विरोधो छै, अहाँ की कहबै? देखियौ, मिथिला राज्य आब तऽ सिमटि गेलहुँ हेँ, मिथिला तऽ देश छलै। मिथिला राज्यके अगर मांग जायज छै, ई कतेक बढ़िआँ छै कि खराब छै लोकके भाषाके लऽ कऽ? अगर मिथिला राज्य अगर भऽ जेतै तऽ कहीं ना कहीं मैथिलीके उद्धार होतै, मैथिली भाषाके उद्धार हेतै। हमर आनो भाषा छै, बिहारमे आनो भाषा छै, भोजपुरी छै, अष्टम सूचीमे शामिल नहि छै, लेकिन हमर सबके मैथिली अष्टम सूचीमे शामिल छै। की कहबै मिथिला राज्यके? देखियौ, हम बहुत बढ़िआँ बात कहलियै। मिथिला जे छै कहियो देशके रूपमे जानल जाइ छै और एखनका विदेह राजा जनक माँ सीता पूरा विश्व जनै छै, पूरा दुनिया जनै छै, लेकिन आइ हमसब सिमिटेड चलि गेलहुँ और मिथिला राज्योके अधिकार हमरा सब छीन गेल। और आइ काल्हिके बात नहि छै जे मिथिला स्टूडेंट या मिथिला वाहिनी नया उठल से बात नहि। मिथिला राज्यके मुद्दा बहुत पुरान मुद्दा छै और शुरुएसँ हमर पुरखा सब एकरा उठबैत एलखिन हेँ और ओ सब जे नींव ठाढ़ केलखिन ओकरा हमसब आगू बढ़ा रहल छी। लेकिन हम पहिनहिए कहलहुँ जे आइसँ 5 साल पहिने जखन मानि लिअ मिथिला वाहिनीके हमसब गठन केने रही, ओहि समयमे हमरे अगल बगल के लोग जे छै नहि बुझै छलखिन जे हम मैथिल छी, लोग कहै हम बिहारी छी। तऽ हमसब सबसे पहिने ओकरा तंत्र के तोड़लहुँ और ई अभियान चलेलहुँ जे आउ मैथिल बनी। ई अभियान गामे गामे चलेलहुँ, ओहिमे सब समाज के लोकके जोड़लहुँ, ओकरा तोड़लियै, यदि हमर विरोधो भेल लेकिन हुनका फेर तोड़लहुँ, फेर ओहो सब समझला और लोक समाज से जुड़ैत चलि गेला। ओकर बाद चलेलहुँ जे हम मैथिल छी, बिहारी नहि। देखियौ, हमरा बिहार या मगध के लोक सब या भोजपुर के लोक सब कोनो द्वंद्व नहीं है, लेकिन अपन अधिकार तऽ सब चाहै छै ने। जतऽ हम जन्म लेलहुँ ओहि भाषा के तऽ समर्पित हेबाक चाही। अपन जे हमर जन्मभूमि है, हमर जे स्थान है, मातृभूमि है, ओहि के लेल बराबर मिथिला वाहिनी लोक के प्रेरणा दैत एलैया और मिथिला के लोक सब ठाम का विकास हो एहिठाम के कल्पना करै छै और मिथिलो वाहिनी के मिथिला सहित पूरा भारतवर्ष गुलाबी में होए एहि अभियान में हमसब लागल छी, लेकिन शुरुआत हमसब मिथिला से केलहुँ। तैं मिथिला राज्य मांग एकदम सही छै और मिथिला राज्य बनबाक चाही। लेकिन जे लोक कहै छथिन जे मैथिले ब्राह्मण के छै, एहन भाषा नहि छै, सबके भेट जेतै, तऽ ताहि लऽ कऽ जे छै हम अहाँके विश्वास दियाबै छी जे मिथिला पेंटिंग, जे मिथिला चित्रकला ओहो विश्व प्रसिद्ध छै। आइ पहिने सरकारी स्कूल में हमसब जे पढ़ै छलहुँ हेँ तऽ चित्रकला के सेहो देखायल जाइ छलैए, लेकिन आइ ओ बंद छै। ठीक छै, ओकरा नहि ओहो चित्रकला के शुरू कयल जायत, ओहो माध्यम से किछु लोकके रोजगार हेतै। आइ जे मिथिला पेंटिंग के एतेक काज भऽ रहल छै तऽ किछु लोकके हम कहू जे नौकरीके सृजन हेतै। तऽ मिथिला राज्य अनिवार्य छै, ओ बनबे टा करतै और मिथिला वाहिनी ओहिपर पूरा काज कऽ रहल है। अन्यो जे संगठन एहिके लेल काज करै छथि हुनका हम साधुवाद दै छियनि, लेकिन हम एकेटा कहबनि, पहिने ओकर अवयव पर ध्यान दियौ। मिथिला राज्य के मांग ठीक छै, दिल्ली बम्बई धरना देखबे करै छियै, करैत रहू, लेकिन एहिठाम के आब जे न्यायालय के गठन होय, एहिठाम विधानसभा विधान परिषद के छै ओकर गठन, सचिवालय के रिजर्व बैंक के शाखा लागे, एहि पर मुख्य रूप से फोकस करियौ, तहन मिथिला राज्य बनबे करतै। एहिठामका लोक ओहिठाम रोजगार भेटतै, ओहूठामका लोक मिथिला पेंटिंग सीख छै। हमरा सबके ई प्रसन्नता है जे मिथिला के जे एकटा भारतीय कला छै मिथिला चित्रकला, ओकरा जे छै से स्थान भेटतै, तऽ बड़ा प्रसन्नता हैत मिथिलावासीके लेल। आओर ओ मिथिला पेंटिंग छै बहुत ओकरा मधुबनी, हम की कहलहुँ, ओहो बड़ा राजनीति छै जे मधुबनी पेंटिंग के क्षेत्रके आन्दोलनके कऽ देबै, यानी कि मिथिला पेंटिंग छै मधुबनीसँ ओकर विकास भेलैए। ई अलग देखियौ बात सर, एहिपर हम अहाँके टोकब। ई मधुबनी पेंटिंग छै, ई सरकार जे छै मधुबनी पेंटिंग से अथी कयल, लेकिन असलमे ओ मिथिला पेंटिंग छलै। सरकार जे छै अहू पर राजनीति केलक। अहाँके एतेक कहब जे भाषा पर जे अंगिका वजिका ई सब जे कहै छै वगैरह वगैरह जे भाषा होइ छै, ई सब मैथिलीके उपबोली छै। असलमे दुइएटा भाषा छै अखन। अहाँ बिहारमे, हमसब तऽ बिहारमे छी अखन, तऽ बिहारमे दुइएटा भाषा, एकटा भोजपुरी कि दोसर मैथिली। ई अंगिका वजिका ई सब जे ई सरकार द्वारा रचित भाषा छै। मेन तऽ अहाँके मूल तऽ मैथिली आओर भोजपुरी, लेकिन लोक जे छै मिथिलाके आदमी मैथिल बजऽसँ बड्ड घबराइ छै आओर करै छै। ई कब बदलतै सर? नहि, निश्चित रूपसँ आब देखियौ धीरे धीरे बदलाव शुरू भेलैए। आओर हम अहाँके कहलहुँ जे आउ, जे आउ मैथिल बनी या फेर हम मैथिल छी बिहारी नहि, मिथिला वाहिनीके अभियान छै, ओकरा आइके छात्र आओर नौजवान सब पकड़ि लेलकै आओर ओहिके लेल दूर दूर तक आन्दोलन तक भेलैए। ठीक छै, तऽ निश्चित रूपसँ आबैवला पीढ़ीके एहिपर गर्व होइ छै जे हम मिथिलाके छी। आ कतबो राजनेता ओकरा पढ़बैत रहतै जे तू ब्राह्मण छह, तू मानि लिअ सवर्ण छह, तू फरवार छह, तू बैकवार्ड छह, तू फलना छह चिलना छह, आब युवा ओकरा नहि मानैवला छै। नहि मानब। युवाके बुझा गेलै जे एहि नाम पर एहि क्षेत्रके शोषण होइ छै। हम मैथिल छी, मैथिल ब्राह्मण भऽ सकै छी, मैथिल दुसाध छी, मैथिल डोम छी या मैथिल यादव छी, जे छी, जी। मैथिल मुसलमान छी, लेकिन हम मैथिल छी। जेना बंगालमे होइ छै तेना हर जगह राज्यमे होइ छै। तऽ ओहिके लेल एकटा पहल भेलैए। आओर आबक युवा, हम चाहबै जे पुरनको लोकसभ ओकरा ओहिमे समर्थन देथिन आओर राजनीतिक विद्वेषके कारण एहि क्षेत्रके कमजोर नहि करथिन। आओर निश्चित रूपसँ मिथिला, हम तऽ अलग अलग जे छी खगड़िया, आइ मिथिला किशनगंजमे बहुत जगह मिथिला वाहिनीके संगठन चलै छै अलग अलग जिलामे मिथिलाके, तऽ ओहिमे हमसभ प्रवास करै छी आओर एहिठाम देखै छियै लोकके भावना छै जे मिथिला राज्यके निर्माण होइ, लेकिन ओहिपर एहन पहल नहि छै आओर राजनीतिक दबाव एहन नहि बनि रहल छै। तऽ या तऽ फेर राजनीतिक रूपसँ ताकत होइ की कहलियै जे मिथिला के लेल लड़ाइ लड़ल जाय, आ नहि तऽ एहन ताकत होइ जो राजनीतिक दल पर चूँकि काज तऽ करतै सरकार, ओहिमे बैसल जे मंत्री छथिन वएह अध्यादेश आनथिन, उनके द्वारा काज हेतै, चाहे ओ जन आंदोलन से होइ चाहे नैतिक समर्थन से होइ। तऽ ओहिके लेल माहौल बनेनाइ जरूरी छै आओर ओहिमे मिथिला वाहिनीके प्रत्येक कार्यकर्ता आओर सहयोगी सदस्य ओहिमे लागल छथि। आओर मैथिलीके विकासके, मिथिलाके विकासके आओर मैथिलके विकासके रोकनाइ आब बड़ा मुश्किल छै। हाँ, ओ आगू बढ़बे टा करतै, समय जे लागै लेकिन आगू बढ़तै। सुमित जी हमरा साथ छथि, ई टॉलीवुड अभिनेता छै। अहाँ सब इंटरव्यू हिनकर देखने हेबै हमर चैनल। सर, दोबारा अहाँके स्वागत है सर हमर चैनल। बहुत बहुत धन्यवाद। सर, हम सब अभिनेता से बात केलहुँ, विशेष तऽ जानैके भेटल, आओर की कहबै सर ई आइ मिहिर बाबू छथि, मिथिला वाहिनी हिनकर एकटा संस्था छनि, एनजीओ छनि, जी जी कोनो राजनीतिक पार्टीसँ नहि छथि। तऽ ताहि दुआरे हमहूँ रुचि लेलियै कि भाइ एनजीओसँ जुड़ि सकै छी। आओर हम मिथिलाके सभ गोटेके हम कहबनि कि मिथिला वाहिनीसँ जुड़ू, मिहिर बाबूसँ जुड़ू, किएक तऽ ई कोनो राजनीतिक दलसँ नहि छथि, ई हिनकर एकटा संस्था छनि आओर ओ संस्था मिथिला मैथिलीके लेल काज कऽ रहल छै। ठीक छै, तऽ भाइ जे मिथिला मैथिलीके लेल काज कऽ रहल छै हमसभ हुनका सपोर्टमे छियनि आओर 24 घंटा हमसभ सपोर्टमे रहबै। किएक तऽ हमर सबके माता पिता एतऽ रहि रहल छथि, हमसभ जन्म लेने छी एतऽ, हम मैथिल छी। हम बाहरो रहै छी, बंगालोमे हम शूटिंग करै छी या फेरो बम्बइयोमे रहै छी या दिल्लियोमे रहै छी, हम कतहु रहै छी तऽ मिथिला मैथिलीके हम सबसँ पहिले रखै छी। किएक मिथिला मैथिली अगर नहि रहितै हम नहि रहितहुँ। हमरासँ मिथिला मैथिली नहि छै, मिथिला मैथिलीसँ हमसभ छी। तऽ हर मैथिलके एकटा ई हेबाक चाही जे मिथिला मैथिलीके लेल सहयोगके दृष्टिकोण रहबाक चाही। दोसर बात की छै कि जाबत तक हम अहाँ आगू नहि एबै ताबत हमसभ किया बकारि तोड़ि रहल छी? एहि तोड़ि रहल छियै कि हमरा सबके आवाज उठेलासँ हमरा गामके लोक, आइ मधुबनिएके लोक छथि, हुनका 10टा आदमीके रोजगार भेटतनि। अगर हमरा हल्ला मचेलासँ 10 आदमीके रोजगार भेटै छै, एहिसँ खुशीके बात, सौभाग्यके बात एकटा कलाकारके लेल हमरा लेल की? बहुत बहुत धन्यवाद। एक नेता छथि तऽ एक अभिनेता छथि, देख रहल छी आओर सुनि रहल छी। हिनका सबसँ जानकारी लऽ कऽ बड्ड नीक लागल बहुत। अहाँ सब देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी, मिथिलाके बात विचार पर हमसब बात कऽ रहल छी। ई जे मधुबनीके पुलिस लाइन छै, ई एकटा पर्यटनमे सेहो ई शामिल छै। कि पर्यटन विभाग एहि मन्दिरके जीर्णोद्धार नहि कऽ सकै छै? कि सरकार एहि जगहके नहि देख सकै छै? बहुत सारा सवाल छै, बहुत सारा जवाब छै। अहाँ एहि वीडियोके देख रहल छी, अपन अपन प्रतिक्रिया कमेंट बॉक्समे डाली आओर चैनलके सब्सक्राइब देख करब। अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज। बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला।